गाइज, अखन रातिके 11:30 भऽ रहल अइ, 11:15। आओर हमसब जस्ट सुतऽ लागल छलियै। बौआके देखै छियै, बौआके जस्ट सुतेलियै आओर हमसब सुतही लागल छलियै कि एते जोरसँ आवाज एलै, मतलब बम फुटलै, बम फुटलै कतहु तऽ फुटलै नजदीकेमे। एकदम डर लागि रहल अइ एखन। मतलब एहन एते रातिमे एक तऽ एखन सुरक्षा करयके लागि सुरक्षाकर्मी सेहो नहि हइ। सभके भगा देने हइ सभके। अथी कनि बेसी आइ बेसी कऽ देने हइ। ठीक हइ, अपन न्याय मिल गेलै, भऽ गेलै, लेकिन जे सुरक्षाकर्मी हइ, ओकरा जे नजदीकके हइ, ओकरा सबके नहि भगाबऽके चाही। गाइस, पता नहि आब कथी होतै। आब सब भगवान भरोसे हइ। सब गोरा सेफ्टीसँ रहू। पता नहि कथी होतै, समझमे नहि अबैए। जय सिया राम।